ए कोना गेलै सुनै छै ने बड़ा वाली तेरी गेलै कनी बरारो के बेर भेल जाइ छै कोना गेलियै कोनो की बात? बरात के काम होय कोनो हम बरात जाइ छियै आबै छियै हँ, चलै सब्जी लाबेला सब्जी का ना हाँ। और नहि किछो अरे ठीके छै हम बाजार से हाँ कनी काल में आबै छी हेतै हेतै ओ सब कतऽ यऽ सलाह दो दुनू पाइ हेतै घरे में दुनू प्राणी ले ठीक छै ओकरा कहि देबै लेकिन कथी कहि देबै जे बाजार गेलै भैया हेतै ठीक छै जा जाओ जाओ तो जाओ कथी खातिर बिस्कुट हाँ खाना नहि बनल छै खाना नहि कतऽ जाइ छी चलिए ठीके छै एके बेर खाइ छै साँझेमे कतऽ जाइ छी कनी बाजार सब छै कनी अहाँ कतऽ चलू, छियै चलू, हीरो चलू। में बा हमे दुनू गोरा बाजार जाय वाला रहियै ओकरा सिंगार पटार कतौ कुछो न छै ओ हमरा दू दू तीन दिन से कहै छै हाँ दीदी हमरा ओ चूड़ी काम चूड़ी कैल लेना तऽ हमरा अर्जेंटी काम छै लाना चाबी लाना दै छै आब तुरंते हम हमरो अर्जेंट छै ओ कते एकर बात सुनबै हमरा आइ जा पड़तै बाजार ए पहला भैया के आबे दू ना तऽ अहाँ जायब ना यहाँ बगल मे। बीच मे टपकै छी क्या बजै छै दुनू भाई यहाँ के बीच मे क्या बजै छी यहाँ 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 एक यहाँ करू ना दुनू भाई एक गप करू सुन न बुआ दुइए घंटा काम छै जेबै हमरा अदालत के काम छै चाबी लाना तुरंते जेबै तुरंत जेबै हम बुझली ना तोहँ की कर तऽ ओ धान देखै छी ओकरा कुटा लिह ओ की कहै छै जे साँझके बोझ बान्हना छै ओ ट्रैक्टर लागै छै ओ आनि लिह आ कनिया कहिए तब खाना ताना बनेतो तऽ हम तरकारियो छै कनि लेकर लए लेबै चलि जेबै तरकारी गाड़ी के वाश मारि के राखना छियै हमरा ससुराल में गाड़ी देना छै हमरो ने बेगरता छै हो हम धान कुटाबिय बोझ राखि दिअ धधा पर सब ट्रैक्टर लए कऽ तब की करिए तऽ एना ओना कीड़ी खींच तब हमर भनसिया की करे खाना बना कऽ राखि दे तू ये भाव मेजमान जोगा खेबह अपन स्मोच में रह अरे तऽ उहे ना धरा छै ओ खाना नहि बनेतै तऽ के बनेतै खाना बनेतै ठीके बात छै लेकिन आइ तोरा बाजार नहि हेतौ जा हमरा प्रेस एकदम देना छै पूरा एकदम जे आइ हमरा बाजार लए कऽ चलू आब लड़का कन्या छै। जा तऽ तू काल्हे छियै तऽ की हेतै कोनो ओहि सामान लए कोनो खगै छै भैया बिहार में जाला छै मेकअप के सामान किने ला छै काल्हि जेबै काल्हि जेबै तऽ नहि काल्हि हैत, चलबै। काल्हि आइ छियै बिहार ना, ना, पहिले बात छुटिया ले फेर तो आर देखी तू बच जेबी तू चल भाई। बच जेबी। मौगी मुँह पुर मौगी मुँह सब मांगबे गाड़ी रे गाड़ियो देख ले बाप न देना छै हो ताहि में जुइत तोहर छै कि हमर तू छै एते फुटानी वाला बात के बाजै छी रे जानी बियाह तऽ हमरा से पहिले तोरा केला ने हाँ तोरा की देलक तै दिन में नहीं चले छले गाड़ी घोड़ा वाला साइकिल दे रेडी दे घड़ी दे आइए आब ने गाड़ी घोड़ा दिया आइए से मोटरसाइकिल चलल छै चलल छै बहुत दिन से ताबा नहीं ओते महंगा के सामान दे। राजदूत मोटरसाइकिल चले तऽ पाछू पाछू छोड़ दिए तऽ हम लोग धुइयां के ना नाक में लेना ठीके छै तऽ ओहन ओहन महंगा गाड़ी आब नहीं चले छै ई जे छै से तोरा भी आब देखो फुटानी वाला गप नहीं बाजबो देखो ओकरे पे के ओकरे बाप गाड़ी देना छै ओकर काम छै आइ तोरा बाजार नहीं जाए हेतौ रे तोरा कोई काम कहियो जाय दू ना की भए जेतै जो भैया ते हैं आइ धान कुटा लिया बोझ तोझ लाबि कऽ आ सब चीज कहियो भौजी तब के खाना बनबै लए चढ़ेतै तब हम मासु एक किलो लए के जेबै खाना बनेतै मजा से खेबै तू आइ नहि जो भैया बुझली तोरा कोई कान फुकल तोरे कि बहुरिया सिखल तोरे ई फुटानी वाला गप। बहुरिया से कम बुझै छियै हमरा बहुरिया सिखेता हम बुझै छी ने हमरा बियाह हम देलकै हमरा बियाह हम देलकै हम नहि ई भाषा के बाजै छी तू देलकै हमरा बियाह मे तऽ हम कहबै लोग भी पड़ोसिया के बियाह मे देलकै तीज अही तोरा के बियाह बियाह हमर में गाड़ी दुनू भाई के ने भेल हम के छी भैयारी छै तऽ की हमर नहि भेलै गाड़ी तऽ हमरा तोरा मे फान छै की? बाप तऽ देलकै वो घर सुनू, तऽ सुनू, ओकरा मे सुनू। कोन फान छै तोरा सुनू ना यौ जे सुनू छोड़ि दियौ भैया के आबि दियौ ना जल्दी चलि एतै कथी भैया हमरा हमरा टाइम लगतै 2-3 घंटा उ जल्दी नहि एतै उ जेतै ना समझ करतै तू यहाँ नहि बुझै छै ओकर बात भैया के जा दे भैया फाजिल छै जो ने रे जो ने धान कुटा लिया हम काम दाम नहि करबो गाड़ी के चाबी नहि भेटतो तू जा कते फुटानी करै छै एकर बात बुझै छियै कथी कहै फुटानी छै कते करै छै जे हमरा बियाह मे देलकै ओकर बाप देलकै एकटा गाड़ी आ बियाह करे में खर्चो लगल लेकिन रहल अरे कोना गेली रे से बात बुझैया अरे कोना गेली रे कथी भेलो कथी रे चिल्लाइत रही तोहर गाड़ी ताड़ी हमरा नहीं चाहिए हाँ कोई बियाह में हाँ। 3 लाख के गहना बने टका दियो 3 लाख के गहना बने ओहि गहना में तऽ हमरो टका ना लगल रहो 5 साल विदेश खेत के देना छलियो टका आ ई मंगनी एलो ई ओकर बाप देना छै मंगनी देल छै तऽ पैसा ओकरा बाप के ना लगल छै बियाह तोहर क्या देलियो तब नहीं गाड़ी गेलै ओहिमे खर्चो भेल छै फेर खर्चा हम कमेलियै विदेश में तब ने तू खर्चा केलक खेत बेच के बियाह केलह कमेलही तऽ तू एल रही कतऽ से कतऽ से एल तू कतऽ से एलही? अरे बाप ने लागल तऽ हम एलियै कतऽ ऊपर जा से के? फुटानी वाला बात देखी बाबू फुटानी वाला बात कखन नहि बात हम फुटानी नहि करै छियै, हमरा ये गाड़ी लए के जाय पड़तै, हमर कनिया नहि माने वाला। एकटा बात कह, हम गाड़ी कसै, हमरा औकात छै कि नहि छै? तू ऐ हमर होंडा साइन छै, तू अपाची निकाल, लेकिन तू जे कहै छी भैया ज्यादा ना हमरा सबके। तू बुझै छै अदालत के काम छै हमरा? हमरा तारीख मेकअप के छै। सामान किनने छै भैया, लिपस्टिक किनने छै, चूड़ी किनने छै। हे पहले भैया के आवेदन दऽ दिअ। जाय बीच ना में छै यहाँ बियाह नहि में। बजू, यहाँ के नहिरा हम नहि देने औते दोसर ए नहि देने जेतै से की? एकरा बोले के अधिकार छै। बोले के अधिकार छै। बुझलियै, एकरा बोले के अधिकार छै, यहाँ के नहि बजे। केना बुझै छियै, भाभी छियै ने, बुझू ने। भाभी छियै, ठीक छै, भाभी जोगार रहतै। विचार नाम के रोज कनियो विचार नाम के चीज छ, संस्कारी छी, पढ़ा लिखा के की भेलै तेरे बीएड साफे आगे भाग घसने। बीए पास करा के तऽ तू हमरा लेबर में पठा देली ओतऽ दुबई। ना, हम प्रधानमंत्री रहियै, आँय? तोरा इंजीनियर बना आ देतियै। तू हैया देखै छी औंठा छाप से हैया हमर टका कमेला गणित गणित इंजीनियर हैया बना घर देतै मकान तोरा। बनेली हमरे टका के। बियाह में एकटा गाड़ी देलकै तऽ अपन बेगरता करे ले जेबी, हमे दुनू अरे गाड़ी नहि अपन ऑन कर की सोचल ना गे अनिया ता माय की क्या लेता? क्या नहीं लेते किछो, ई गाड़ी के धार बुझे रे। हेलो। हाँ। आरी लांबो छोकरिया चीर देबो पीछे पीछे गाड़ी के। कीन के देना रही हमरा कसे। चीर के दैये कि नहीं दैये? अरे भाई कनी कुछो कहू तऽ। कथी तोरा सबके झगड़ा करै छी रे? गाड़ी लाग जाइत रहियै बाजार, कहलियै 2 घंटा काम छै, आबै छै, तऽ ई कहै छै हम दुनू प्राणी जाइ छियै बाजार। तऽ हर 24 घंटा तोरा आरू झगड़े करै छी, झाँकिए करै छी अंगना घरमे, एना करबी घर परिवारमे झगड़ा? आ तब की जे बात के कहलियै तऽ फुटानी वाला बात बाजै छै, हमरा बियाह मे देलकै, एकर बाप देलकै। ओ से कहै छ? ओते फुटानी वाला बात बजतो ने तऽ ओकरा आइ से काल्हि धरि ओकरा भीड़ करा देबै। अगे। से बात बुझि। देलकै हमरा बियाह में कि नहि देलकै? अरे देलको कि तोरा स्थिर नहि रहबी रे? तोहूँ बुझै छी ने हमरा बियाह में देलकै क्या? देलकै तऽ ओ नहि चलेतै गाड़ी रे? हमे ओते माथा बजी करै छी। से है तऽ देखै छियै एकर खेला। ए हमर कन्या कहै छै बाजार जेबै, मेकअप के सामान लेतै, ओकरा बियाह छियै पटना में, हमरा बाप ओकरा मंगेना छै, जेतै, हम लोग दुनू गोरा जेबै, आइ नहि हेतै ओकरा गाड़ी ओ जा। हेलो। फुटानी तऽ ऊ करै छै। खिलाफ खाना सुझा देबो, सुझा देबो खिलाफ खाना। समझाबू ने मैया। 1.5 लाख गाड़ी के धमकी दै छी आ एकर बाप जे ओतऽ टेलीविजन लए जे जमीन देने छै एक कट्ठा, ओहिमे से फाँट लेब तोहूँ। हे आसबांडा नहि भए गेल छै। ककरा? जमीन तोरा नाम छ। ककरा नाम छै? जो अपन ककरा नाम? खाता के समझा दे, बुझलको तऽ बुझलको न तऽ की जो। रे रे गाड़ी रे? एकर उ जमीन हम केना फाँट लेबै से हमरो महसूस छै। तऽ तोरो से तू काले छिरिया घुरै छी आरो? काल्हि चलि जेतै बाजार तऽ की भए जेतै? हैं? काल्हि जेतै ने की भए अदालत के काम छै, तारीख आ छै। तऽ बैठना छै अदालत का काम, आ तोरा बहुत जाके फास्ट फूड लाबै ले तऽ एहिमे एते कुछ टिगड़ी छी। जेतै? तारीख आइ नहि हेतै तऽ अगिलो महीना तारीख कहि हेतै, बुझली, लेकिन बियाह ये छूटि जेतै रे। एकरा माथा अखल कोया न छै, बिगड़ न गेल छै उ। कहै छौ तऽ तहूँ सब वैसे के करै छी। सब बहुरिया के बात पड़ी छौ रो, एहन तऽ तू नहि। बहुरिया हमर नीक खानदान के छै, कोदे नहि बजै छै हमरा मुँह ठीक लगा। छै, लेकिन एना जे छै हाँ। उ ओते बहुरिया बात पर जे सिखायल को हमर बाप देने या। 4 दिन से कहै छै, 4 दिन से। झगड़ा नहि पकड़, झगड़ा नहि पकड़। की चलैया गाड़ी पर? 4 दिन से कहै छै, से रहै छै तऽ गेल रहै छै लए। लए लिह रोड का गाछ जमीन लए लिह। एको बेर झगड़ा नहि छोड़े। लए लिह। जाइ छौ गाड़ी के उठा उठा बजै के नढ़ा सड़क, ओकरा हम साफ सुथरा कए के हमरा ने दया छै। ए जकर संपत्ति ओकरा रहै छै दया, एकर एकर ससुर देने रहै छै, नहि भीड़ल देतियौ गे। अरे तोरो संपत्ति दन सा, ओकरो संपत्ति दन। आइ तोहर भीड़ल नहि संपत्ति देतियौ। ओकर संपत्ति बढ़ै छै, हमर तऽ दिन दिन घटै छै, जमीन लए लिह हे। बढ़ै छै। हेरो बा रोड का जमीन लए लिह। तोहर जमीन के दाम बढ़ै छै, हमर मोटरसाइकिल के फेर लए लिह। ओहे बढ़ै छै। जमीन बेच देबै ने 10 टा मोटरसाइकिल। नहि भीड़ल देबो हम तोरा, जो जे मन जो एके समझा दे। अरे पागल छी तू रे? जब ने कपड़ा लगाओ ने, चलू ने, बैग तैग लिअ ने, बाजार जेबै ने। अरे नार वो छोड़ा के काज छै जतऽ ओता रे। हमरा कोनो मतलब नहि छै, बुझि गेलियै, हम जे कहि देलियै कहि देलियै। अदालत के काम छै देखी, तू बेसी अथी नहि हम कर। क्या लेबै अदालत के काम, ओकरा तू नहि। करबी रे, ओकरा हम जे तू बुझै छी करबी। हेगे उ उठा छाप, हम बीए पास विदेश गेलियै, तकर मतलब हम बकनार छियै? तोरा हम कहै बकनार छी रे? तू तऽ बकनार सोच के लेबर में काम में पठा देलकौ हमरा। तोरा पठा देलकौ? तऽ हे भेल पठा भेल देलकै की रे? अइयो। चलो प्याज के ऑफिस काम करे चलो। मरिया नहि अनार। की कहै छी के? की कहबै यार, तोरा तऽ किया ना होइ छौ ये भी तब ने। तो तोरा तऽ कहै छौ ने, की कहै छी, छोड़ दे, जा दे ओकरे, हैया हैया ले चाबी। नहि एना सुन नहि, ने हम कहै हम छौ। नहि जेबै, आब जेबै ने चल, आब हम जेबै ने। अरे भैया का स्वर पर चल या ना। अरे यार बौआ या। की कहै छी? तोरा सबके जब ओहि खाली ओहि मोटरे सबके लगे झगड़ा होइ छौ तऽ तोरा समाजमे छै ने, गाँव समाज तोरा आरके दुनू गोटा पंचायती झाड़ि कऽ आ ओकर पंचायती करि कऽ तोरा आरके जगह छै नहीं जमीन नहीं छै नहीं से से सब वो अपन गाड़ी बकरा पर हम भिड़बो न करवा से तू भिड़ी जा नहीं भिड़ी हमरा फरक छै ने कहि आब हम नहि जेबै आब ठोक के ओकरे ला नहीं हम भिड़बे न करबो गाड़ी चाबी आया ले नहीं छोड़ दे ना हम भिड़बे न करबो गाड़ी पर आब चाबी हम लगा बिहे दे। में नहीं जेबै नहीं छोड़ दे हम लोग नहीं जेबै सामान लोग से ए, गाड़ी में- अथी रे लेकिन हमरा मुंह पर कह देलकै ए हर हर खट खट क्या कर ए। हम देबै कहुना भए जेतै तोही हमरा जीवन मुंह पर कह देलकै जे हमर बियाह हम करतै। भेल नहीं हो ओते ज्ञान पानि रहते तऽ कहतियै हँ बुझिया रहते तऽ हँ बौआ सुनू ना बिहार में नहीं जेबै भए गेलै खत्म हँ नहि जेबै चल के माय चल।